बाऊ तोरा तरवा में घाव, बाऊ गे बाऊ तोरा तरवा में घाव, कहिया तू देबही दोसर गे बाऊ, कहिया तू देबही दोसर गे बाऊ, बाऊ गे बाऊ तोरा तरवा में घाव, बाऊ गे बाऊ तोरा तरवा में घाव। बज्जर खसे या देखै छियै फेर या हम देलहुँ हन बाबू से या 3 महीना से हम बिस्तारा पकड़ने छी, आब हमरा बुते नहीं हैत। ससुर जा रहे हैं, सासुर जा रहे हैं, अरे मौगी मेरा आई थी है, नहिरा में बैठी है, क्या क्या बताऊं तुझे भाई भाई भाई। अरे ससुर मेरा कमीना है, सास मेरा नगीना है, धोचिया है उसका my my my. सासुर जा रहे हैं, सासुर जा रहे हैं, आई जाय छियै ससुराल, आई बुढ़वा बुढ़िया के 10 गो गरिया के सोच कर देबै, 10 गो गारि देबै, किया कि हमरा बहू के जब बिदागरी कऽ के लऽ गेल से रखनी है 6 महीना से अपना जगह, आ ई होय के चाही, आ हमरा अपने my एतऽ गरियेने है, गारि दऽ के सोच कऽ देने है कान से बहू के तू नैहरे में रखबे, नैहरे में रखबे। हम की करू की करू, लेकिन आइ छोड़बै नहि, आइ धोचिया साउस के आ ससुर के ओकरा सबके आइ देखा दै छी, आइ गरिया के सोझ नहि कऽ देलियै तब हमरो कहब। आब हमें बाबू नहीं दे। है? हाँ। अरे कहाँ? ए, ससुर जी, है कहाँ गया, है कहाँ गया? जानम जी। है पति कहा ससुर, तुमको लाज शर्म नहीं होता है क्या? है अपना बेटी के कितने दिन बैठा के रखिएगा यहाँ पे? कितने दिन? गिरबाना में हाथ रखा बाजू, है की बुझाई यहाँ के, की बुझाई है? अरे हमको कहते हैं गिरबाना में हाथ रख के बैठिए, हैं हमको कहते हैं? की कहे के मतलब है यहाँ के, की कहे के मतलब है? अरे क्या समझते हैं आप लोग, कितने दिन रखिएगा अपना बेटी के इस दरवाजा पे? देखो आए, ब्याह किस लिए किए थे आप? अपने बेटी का ब्याह किस लिए किए थे? यहीं पे रहने के लिए? आए। देखो हम कोनो जे है अपना सुखे नहीं रखने छी अहाँ के बहू के, बुझलिए की नहीं? उ त जे है हमर जे है मौगी जे है धिया पुता देलकै हन, आ तेकरा जे गोतर करे ला घर के काम काज खाना पीना के बनेतै, ताहि दुआरे बेटी के रखने छियै एतऽ पर। हे पति बहा ससुर, है बूढ़े बूढ़े धिया पुता आप जन्माइएगा आ हमारे कन्या को यहाँ पे रखिएगा। हमारे कन्या को जब यहाँ रखना था तो काहे बियाह किए हमसे, काहे बियाह किए अपना बेटी को हमसे? जा त बेटा बेटी दुखे में ना जाए काज दै है, आय दुखे ना रखने छियो। अरे सब दिन आप के सुख होगा तो हमको कब सुख भोगेंगे, हम कब सुख भोगेंगे? आय बूढ़ा जाएंगे तब। नेमहान त 11 गो बच्चा भ गेलै हन, बुझलियै? आ बरमा पर टीसना लगेने छियै, बुझलियै? अगला साल कहलकै मौगी फेर हम बरमा बच्चा देब। दूर जाओ, दूर जाओ, अहाँ त लाजे शरम नहीं हो जाता, लाजे शरम नहीं, सबटा लाज शरम उठा के पी गेल छी। जा, आँय। ई पर मत बोलै छी अहाँ। पी गेल छी। अरे बेटी दमाद वाला छी, आइयो बेटी दमाद है कान, बेटा पुतहु है कान, आ सब बूढ़े बूढ़े धिया पुता जन्मेबै, लोक नीक कह, नीक कह यौ। देखू नेमहान रे, हमरा जे है पते नहीं लगै जे धिया पुता केना भऽ जाय। ए, अहाँ तऽ चुप्पे रहू। दुनू प्राणी आ, ई बैठै धोतिया छियै। साउस, ई धोतिया साउस के की होई एकर? हाँ? मेहमान। ई धोतिया साउस के तऽ और ले ला शरम होई एकर। बाप रे। हाँ? एलखिन मेहमान। दूर जाओ, घिना दलू अहाँ सब तऽ, घिना दलू। की भेलनि? सब घर अरे हमरा बहू के अहाँ सब रखने छियै तऽ गोतर मुँह खींचे के लिए। हाँ? आ ओतऽ हम अपने कुछरिया काटैत रहै छी, हमरा मेज से गाड़ि दैत रहै 10 गो के सब दिन। हाँ? कोना कोना के हम जियै छी से हमही बुझै छी। आ 6 महीना से अहाँ बेटी के एतऽ रखने छी, नीक लागैया? मेहमान के हमर बात सुनथिन। हमे की कहियन, हमरा जे भेलै हन बच्चा से डॉक्टर कहलकै हन 3 महीना तक एहि बेडे पर सुतल रहै लए, आ सुतले सुतले खाय लए पिए लए सब चीज। आब इएह कहथिन जे हमर बेटी रहतै तब ने हमरा सब करनी करतै आ ओतऽ हमरा तऽ करबे करतै आ ओहि बच्चाके जे छै घड़ी घड़ी हैग मुति दै छै से जा। केश खींचतै हाँ हाँ रसगुल्ला कहाँ है नेमान हाय हट जा धरू सब एके रंग छी एहिमे रसगुल्ला कतऽ खेतै खैनी है एनी आइयो तऽ ससुराल एलियै ना छुच्छे धोआ लऽ कऽ चलि एलियै अरे छुच्छे किया रहते हम तऽ खैनी के व्यापारी करै छी अपन खैनी बेचते रास्ता पेरा में एलहुँ। जा आइयो अखन तऽ खैनी के धंधा करिते छियै अहाँ ना एक मतलब हम अपन धंधा छोड़ दिए छोड़ दिए हाँ, नहि सुनै छी अहाँ से तो हम कमे बात करब हमर घरवाली कहाँ है? अहाँ के बेटी कहाँ है अरे यहाँ के एक झोरा ई खैनी में हमर बेटी के दुनिया कटि जेतै आँय ओकर भऽ जे अथी भऽ जेतै हम तऽ बीस दिन कहली जे एकटा भैंसी दै छी आ ओ भैंसी से 121 करू से कहै छै अहाँ अरे कते दिन नहीं रह के ओकरा आशा हेतै कते दिन अरे देखियो तो केने है हमर कन्या केने है ई देख हाँ मुंह कान के हम सुखा ले कन आय अहाँ कखनी एलियै ई दहे खाइ ला एकरा नहीं दहे कम से नहीं यै। खाइ अतिया अब तऽ कखनी एलियै अहाँ बड़े ये ऊपरे ऊपरे केने है ऊपरे ऊपरे बैठो तऽ कखनी एलियै आँय नहीं। कखनो नहीं केलियै अहाँ केहन चिकन लाल गुलाब छलू आँय, मोटा सोटा के छलू एकदम चार चकेट भेल आ तब अहाँ तऽ आबि के मुँह कान सबटा सुखा लेने छी आँय, आ तऽ खाय लए नहि दैया की की कहू हम अहाँके आब तऽ हमरा नैहरा में एको रत्ती नीक नहि लगैया एको रत्ती नहि दूर जाओ नहीं नीक लगता तऽ रहितो हमरा ओतऽ मजबूरिया रहल छी हम देखे नहि छियै माय के बाबूजी के किरदानी की करे है अखन तक बूढ़े बूढ़ बाप रे भरि दिन हम बाप, कूतर जेना- कूतर करैत रहै छियै खाय खाय लऽ नहि हमरा पचलित रहै है खाय लऽ नहि जे जे तोरा ये प्रति माया दरेग नहीं आबै छलै हमरा पर एको रति माया दरेग नहीं आबै नहि है केना केना के रहै छी तऽ हमही जानै छियै जे तोरा की हौ तू तऽ केहन केहन बाप माय नहि छै हाँ? मन फाइ उड़ा रहल छै बाप माय लग आ हम ओतऽ रहै छी साला हम ओतऽ केना केना के रहै छी से हमे जानै छी हमर आत्मे जानै या कन आँय। जे अहाँके हाल है वएह तऽ हमरो हाल है हम कोनो एगो खुशी से छियै आँय परेशान भऽ गेल छी हम तीनू चारू के चक्कर में परेशान छी भऽ गेल एक घोट पानि नहि घोटाइत रहैया अहाँके यादमे एक घोट पानि नहि अन्न तक नहि घोटाइत रहैया कन सुखि के प्राप्त भऽ गेलहुँ अहाँके चिंता और अहाँ देखियौ तऽ कनि हमर हाल एहन छलियै हम अच्छा सुनि कऽ केहन भऽ गेली सब ससुरबा के है कान अहाँ बाप के है किरदानी अहाँके बाप ओतऽ रखने उठवा तो अहाँके खाना नहि बनबै के है अब ये तऽ के खाना बनेतै आउ अहाँके भौजाई सब कतऽ गेल से आय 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 नमहान है अहाँ जे ऊपरे ऊपरे बात मारै छलियै इएह हमर दासा हमर अब्बो के दासा छलै यौ इएह दासा छलै हाय, हाय। 6 महीना जे पहिले आनने छलियै हमर बहू केहन लाल गुलाब छल चार चखेत छल आइयो बेटी हमर है का बेचारी एतऽ रहै है आ हमरा जे है बहुत कनि जे है गैर खींचै है धिया पुता हमर बच्चा है कि दै है ताहि दुआरे कनि खाना पीना बना दै तऽ एहिमे की भऽ जाइ है तऽ राखि तू बेटी के कुमारे आँय? कुमारे रख तू जब अपने सुख ताके चले तो कुमारे रख तू बेटी के अरे साला का हमरा जब सुखे नहीं है तब हम की बियाह को कर लू कौन फायदा भेल हमरा बियाह को रे 3 महीना भइए गेलै हन तऽ किछु एकाध महीना आरो बर्दाश्त कर मेहमान हाय लाल लिपस्टिक लगेने छी आब बूढ़े बूढ़े बच्चा देने छी मेहमान के कहूँ आँय? कथी लए एते बाप रे बाप कहलियौ की गाय की मेहमान जिलेबी लऽ कऽ एलखिन हन के हमरा दऽ दे चारि गो खाय लए धिया पुता भेल छठियारो भेल यै। एको बेर अहाँ खबर चलेलू जिलेबी लऽ कऽ एलियै या दौड़ जाओ बाप के अलहुआ जिलेबी लऽ के माय जाए कहै है अरे ससुराल ओहि ससुराल में लोग लऽ जाए मिठाई जिलेबी आ, जे ससुराल में लोग के मानदान होय कर आइ ससुराल में मेहमान रे अहाँके तऽ छठियार में बजैतियै सब चीज के व्यवस्था कऽ लेने रहियै लेकिन चितरा के झटक तेहन झटक एलै जे बुझलियै सब बात कैंसिले भऽ गेलै तऽ पलान सब चीज बनल रहै बाबू ए! बिहान भेने चितरा के झटक आबि गेलै बाबूजी हम ओते आब बात नहि हम सुनै लए चाहै छी देखियौ हमर माय हमरा ओतऽ खिसिया अखन गाम पर हाँ कहलक हन जो बौआ तू अखन तऽ सहारा के दिन चलि रहल है कन अरे दसो द्वार खुलल है कन अखन आ, केने से ने केने से जैन जोगी निकलतो आ तोरा बहू के चपेट ल लेतो देखू ने माँ ओहिसे पहिले तू जो आ लऽ के चलि आ अपना ओतऽ से बात माय कहलक यार हाँ। हमरा तऽ अहाँके की बुझाया अच्छा जे दाइ जे तू मेहमान सुनथिन ने दशहरामे दुर्गा पूजामे सबके बेटी नैहरा आबै छै आ ई की कहै छथिन जे बिदागरी करा कऽ लऽ जेबै नहि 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 अखनी दशहरा में नहीं जेतै तीन दशहरा में महीना जेतै के बाद। कहली नमहान हाँ अरे दिक्कत है तें दुआरे अहाँ के जनाना के बाबू। रखने छी बुझली बाप के आ दोसर अनुआ बात दिक्कत जे है हमर बेटा बेचारा जे है 5 दिन से घर में पेटकुनिया लधने है नहीं जान ओकरा बहू से कोन बात कहनी भेलै तू तू महीना भेलै से बहू नहीं है तऽ पर छोड़ कऽ चलि गेलै हँ आ से बेचारा घर में पेटकुनिया लदने है 5 दिन से ओकरो अलगे नाटक ह पेटकुनिया लादने है का हाँ के चूल्हा यौ भगवती के गोहार लगबै हाँ देखो चूल्हा के की भऽ गेलै से पेटकुनिया लादतै देखो इएह जा तऽ जा नहि पता देखो है जा ना कहीं देखियौ तऽ जा अपने देखियो से कनि पूछियो कहियौ कथी तऽ कहया नहीं कहया जा पूछियो चलिए तऽ चूल्हा छी यौ आहि रे बा अहिना अहिना जे पलथा या रहा क आ भगवती के सुमरै है बुझलियै अब की चूल्हा। भेलै न ह बजै न हूँ बजै है कहलहुँ हाँ, ले बहू के चिंता में अना जे अन्न पानि बाढ़ि के अना जे पेटकुनिया लादने रहबै अना जे बौक जकाँ मुँह आ केने रहबै आँय ओ नीक लागै है आइयो हमरो बहू देखियौ हमरो बहू तऽ 6 महीना से अहाँके ओतऽ है तऽ हम कहाँ रहै छी ओना आँय हम कहाँ रहै छी लेमान अच्छा ई देखियौ। बताओ तो पहले अहाँ के के कहलक ई बात पहले आय के कहलक ई बात हम कहलियै दोसरा के अरे कहतै के कहत अहाँके बाबुए जी कहया ना पानी से छी कि ना मुंह विधवा के बैठल घर में न हाँ बजै छी न हूँ बजै छी आ तोरा दुनू प्राणी में की टंटा भेलौ की नहीं भेलौ से कहली तू गार्जियन के एको बेर आँय जो ओकरा अच्छा तऽ समाधान बाबूजी। करतै बाबूजी आँय कहलू तऽ अन्न पानि खाय है कि नहीं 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 कहाँ हो जाए रहमान की कहै छै एकरा सबके बारे सुनू में सुनू सुनू आयो चूल्हा ई सब बात नीक नहीं भेल अरे हम- बहू के चिंता में अहाँ अन्न पानि जे बारने छी अरे अन्न पानि अगर बारिए के है तो देश के लिए बारू साँझ देश के के लिए खाली बारू के मार में चीनी धो के अरे पी जाइ है। रहमान हमर बात तो सुनियो की बात सुनू की बात सुनू कहलक के पहले बढ़िया से बताओ तो अरे कहत के अहाँ के बाबूए जी कहलक ना और के कहत हमरा दोसर बाप रे बाई मिया बाप तू आई क्या छै मातो रानी की सोचथिन आ? की सोचथिन मुलुर मुलुर हमर मुंह ताकि रहल है अरे लेमान हमर बात सुनू उ हमर माय नहीं छै भरि दिन तऽ ठोरे लिपस्टिक लगबैत रहै छै हाँ आई हमर बाप हाँ ई ढोरवा बाप छै ई तऽ लोक के तऽ ढोरिए घुरैत रहै छै सब समय ई बाप नै छै कसाई छै जल्लाद छै देखियौ कसाई देखियौ, छै। देखियौ की कहू आब मिलामा कहियौ आँय अरे नहीं, हम अहाँ के जेबै कहै के हम मतलब। केना रहबै? हमर जिंदगी खराब कऽ के धऽ देलक लेमान खराब कऽ के हाँ अरे की खराब केलक जिंदगी अहाँ के पहले देखियो एक तो शादी करा देलक कोन बतहिया से हाँ जे आबे है आ कखन तो घर में रहलू तो कनी कहलू कनी बाहर निकलू तो कहली जे या जूता दिया यौ तो कहलक कुत्ता नहीं पोसने छी उ तो खुद बतैया छै आ ओकरा खातिर हम की अन्न पान जल पान उपास रखू सारा बा कहीं के अपने कथी ठीक छै तू आँय? अरे तऽ किया एते अहाँ भऽ ना गेल बारने हल्ला छी नहि तऽ आँय? बिछाना पर अन्न घुमि दै पानि छी, किया मुड़ि दै छी। बारने छी अहाँ अरे लमान अहाँ बुझे नहीं छियै दुर्गा मैया के पूजा शुरू भऽ गेल छै हाँ ओहि से हम भगवती मैया के उपास रखने छी बुझियौ ओ यौ ने भाई अहाँ माता रानी के उपास करै छी ना कलश बैठेने छी हाँ यौ नहाय हैबे नहि आ बिछाना पर मुइत लै है आ देखियौ कोई भगवती के उपास कऽ रहली है धर जा धर जा गप मारे है का देखे त चंदन फटाका केते बड़का ए हम तऽ मना केलियै रे किया करै छी का धाय धाय कपार में औस लेलकै चलै छी का एगो बात सुनता हाँ कहली रांची में कहाँ दिन पागल के भर्ती होइ छै ने चुप हो अहाँ सब आँय? अहाँ सब तो बाजबे नहीं करू हम जै काम से आयल छी से काम कर दिया हमरा विदागरी करू बाबूजी जल्दी सब हाय हाय ई की कहै छी ने मानियो ई की बजै छी अहाँ नहीं, अखनी नहीं। जे है हम अपना बेटी के आप नहीं विदागरी छोड़ के नहि जब करब। हम कहलिए गे बाबू आई जे ये कथी आ जल्दी से हम तैयार हो देख देख देखी पानि लऽ कऽ जे खाना खाना सब कोई नहीं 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 यही ससुराल में हम नहीं खा देखिए पानि लऽ कऽ नहीं खा छोड़ू कैला नहीं खेबै ई सब छोड़ू, आइ हम नहि माने वाला छी। यौ नेमहा, आइ अहाँके विदागरी यौ भरल दशहरा में बेटी जे हमर नहीं जेतै अखनी ससुराल। है। बुझलियै? दशहरा पूजा में जब ओतऽ रहतै तऽ हम की करबै यौ? हम मेला ठेला नहि घुमब बहुत ससुराल से जे है बेटी नैहरा अबै दशहरा देखे ले, आ हम केना एकरा नैहरा से जा दियै ससुराल? बाबा घेराजी। आय। हाँ, घर में बैठे रहब यौ। हे विदा भऽ गेलै, पारस लऽ आउ ने। विदा भऽ गेलै? पाहुन। हाँ हाँ। अहाँ अहाँ छियै तऽ? अरे कथी के बीजो भऽ गेलै? हाँ हाँ, खुश रह, खुश रह। अरे हमार गाँव में भोज छै बड़बड़ ना, बुझलियै? हाँ। ताहि दुआरे पारस दिअ कहले अहाँ भोज खाइए के जायब, आ भोज में सकरौरी भरि भरि गिलास पिएतै, सेहो पी के जायब। भोज? हाँ हाँ हाँ। भोज के नाम सुनते मात्र हमरा तऽ जी से पानि टप टप चुअय लगैया कर, कियाकि हमरा गाँवमे तऽ अपने भोज होइत नहि रहै एकर। एना करै छी, आइ के कैंसिल कऽ दै छी, आइ नहिए जायब सालाके, आइ भोज खाइए के जायब। याय। किया? कालू आइ छोड़ि दियौ। कथी छोड़ि दियौ? अरे नहि जाउ, आइ काल्हि चलि जेबै। आइ भोज आइ आइ भरि खा लिअ, काल्हि खुना चलब। काल्हि खुना जेबै? हाँ। आने के भोज द्वारा अहाँ रुकै छियै? अरे भोजे द्वारा नहि रुकै छियै बाबूजी। ऐं? एना करथुन, जाके पारस लऽ आथुन आ हम एतै खा लेबै। आहा, एतऽ खायब? एतऽ चलू ने, भरि के सकरौरी खायब एकदम। हाँ। ठीक छै, हम आबै छी फ्रेश भऽ के। चलिए, फ्रेश भऽ जाइ छी। सुनथिन ने। जय मगिया। हाँ। कहलियनि कि नहि मानलखिन तऽ हमरा बेटीके लऽ कऽ जाइ छथिन, लेकिन ठीक छै, जाथिन, सबेर सकाल चलि जाथिन। ए हे हे, बताइ छी। आइ हम नहि जेबै, आइ भोज खा के जेबै। आँय। चलिए। यौ धोराजी, हम जाइ छी यौ, हम कहि देलहुँ अहाँके, जाइ छी भाई के साथ में लेते आब। आय। जा। जाइ छी, जाइ छी। हाँ, जल्दी, ठीक है, जल्दी से आओ, आबै छी, जल्दी से। आबै छी। आय। की भेलै यौ? देखियौ, देखलियै दर्शक बंधु, लोग सब ठीके में कहलकै हन कि जे मेघ गरजै है ओ बरसै नहीं है। आय, अते ने हमर नेमहा निकललै। आय, बुझियौ तऽ कते गरजैत आयल रहै जे ई कर दूंगा वो कर दूंगा, हमरा बहू के काहे ने बिदागरी कराता है। अच्छा देखियौ, भोज के नाम जखने सुनलकै दोनों प्राणी जाय केबाई लगा लेलकै आ हमरा कहलकै जे बाबूजी पारस लऽ आउ।